जनकपुरधाम उप महानगरपालिका फुटपाथ हटेबाक काज के तीव्रता देलक अछि। सड़क अतिक्रमण सहित फुटपाथ खाली करेबाक कहैत करीब 1 महीना पहिने से चलाओल गेल ई अभियान के फेर से तीव्रता देल गेल अछि। राम मंदिर से जानकी मंदिर, जानकी मंदिर से रामानंद चौक, महावीर चौक से पेठिया बाजार सहितक क्षेत्र में फुटपाथ खाली कराओल जा रहल अछि। जनकपुरधामक मेयर मनोज कुमार साह धार्मिक पर्यटकीय क्षेत्र जनकपुरधाम के फुटपाथ सौंदर्य बिगाड़ला से तत्काल खाली कर सब संगे अनुरोध समेत केलनि अछि। अखन खास कऽ जानकी मंदिर के टूरिज्म के लेल अपना सब गोटे बुझि रहल छी। जनकपुर उप महानगरपालिका शुरुए में उद्योग वाणिज्य संघ लगायत सम्पूर्ण संघ संस्था प्रहरी प्रशासन से सहयोग लऽ कऽ राम मंदिर से लऽ कऽ जानकी मंदिर, जानकी मंदिर से रामानंद चौक आ महावीर चौक से पेठिया बाजार तक के फुटपाथ खाली करेलकै। लेकिन खाली करऽ क्रम में अपना सबके अखन मटकोर के समय छै, सुविवाह के समय छै, तऽ गंगा सागर पर सेहो बहुत ज्यादा भीड़ होइ छै। ओ हेरिटेज स्थल छै, तऽ ओहूठाम से हुनका सबके आग्रह करै छी कि फुटपाथ आब खाली कऽ लेल जाय। मेयर साहब फुटपाथ सँ विस्थापित भेल व्यवसायी सभक लेल वैकल्पिक व्यवस्था केने सेहो जानकारी देलनि। ओ गोपाल धर्मशाला समीप 9 कट्ठा जमीन लीज में लऽ कऽ फुटपाथ व्यापारी के व्यवस्थित करबाक काज शुरू भऽ चुकल सेहो जानकारी देलनि अछि। वैकल्पिक फुटपाथ दोकान के लेल एकटा गोपाल धर्मशाला के दक्षिण भाग वाला मतलब अतिथि गृह से उत्तर के 9 कट्ठा जमीन हमसब लीज पर लेलियै। ओहिमे हुनका सबके अगर जँ ठाउँ चाही तऽ नेपाल के नागरिक छै तऽ नागरिकता लऽ कऽ जनकपुर उप महानगरपालिका में आबि कऽ दर्ता कराबऽ के लेल आग्रह करै छी आ ओहिठाम जे छै से फुटपाथ व्यापार व्यवस्थित करऽ के छै। काल्हिखन से जेसीबी हमर ओहिठाम काज कऽ रहल छै। ओ उप महानगरपालिका व्यवस्था केने स्थान में व्यापार करऽ चाहऽवला व्यापारी के नागरिकता लऽ कऽ दर्ता कराबऽ आबऽ अनुरोध समेत केलनि अछि।